बसहा बरदिया पर बैठ जोगिया झोरिया ल मांगै छै एक मुट्ठी धान गे मई, केहन छै भोला के ज्ञान गे मई, केहन छै भोला के ज्ञान, केहन छै भोला के ज्ञान गे मई, केहन छै भोला के ज्ञान। अंगने अंगने भीख मंगै छै अंगने। अनिलक माँ, घड़ी के सुई इम्हर से उम्हर भऽ जाय, मुदा अहाँके पूजा के समय धन्य हो माँ, जकरा अहाँके बेटा सन बेटा और बेटी सन पुतोह होई। हाँ पंडित जी, भगवती से एतबा प्रार्थना करे छियन जे हमरा घर पर ककरो नजर नहीं लाग जाए। ए नजर नहीं लाग जाए, नजर तो लाग गेल हमरा घर पर, नहीं जान को धोछी के नजर पड़ल हमरा ने ना पर, जे एहन पूतना सनक पुतौ हमरा घर आबि गेल। कनिया एहन गप किया बजै छी? पुतहु तऽ बेटी जकाँ होइ छथि कि ने, आ फेर पुतहु तऽ अहीं के हेती कि ने? आ जो नहीं बनैया कियाक ने पठा दै छियन सुधीरे संगे दिल्ली? ए ओ निराशी दिल्ली जायत, ओ तऽ एतै बैस कऽ हमरा छाती पर मूंग दर्रत। दूर जाओ, अहाँ से तऽ गप्पे केनाइ बेकार अछि, जाइ छी, बड्ड बेर भऽ गेल। ए गप्पे केनाइ बेकार अछि, अपना झोटा खिचनाहर पुतहु नहि ने भेटलनि, भाग्य के भूत खेलाइ छै। पंडित जी के छलियै दुनू गोटे? ई जे सिफोन के साड़ी पहिरने जाइत देखलियै ने, ई प्रभाकर जी के धर्मपत्नी मीरा देवी छली है। वएह प्रभाकर जी ने यौ जे 10 वर्ष पूर्व अपने घर छोड़ के सन्यास चल गेलथि। हाँ हाँ हाँ, वएह प्रभाकर जी। अपने तो बेचारे घरक जिम्मेदारी से मुंह मोड़ लेला, किंतु हुनकर देवी स्वरूप धर्मपत्नी नाना प्रकारक कष्ट काटितो अपना दुनू बेटा के पोसि पालि रहल छथि। बड़का बेटा अनिलक विवाह भऽ चुकल छनि, छोटका बेटा दिलीप शहर में कॉलेज में पढ़ि रहल छथिन। जेहने नीक आ सुशीलो अपने छथि, तहिना भगवान बेटो पुतोह नीक, सुंदर, निष्ठावान आ उच्च विचारक देलखिन हँ। ई जे मुँह चमका के गेली है। जहन भगवान आदमी बनबैत बनबैत थकि जाइ छथि ने, तहन किछु एहने प्राणी सभक निर्माण में लागि जाइ छथि, आ तकर फलस्वरूप जहन घर में पुतोहुओ ओहने भेट जाय, तहन तऽ खोप सहित के पुतराहि ने बुझू। ई छली है ब्रजमोहन बाबू के धर्मपत्नी उषा देवी। ओना बेचारे अपने तऽ बड्ड नीक लोक छथि, मुदा पत्नी के आगू सकदम्म आलाचार। हुनको एकटा बेटा छनि, शहर में दिल्ली में रहै छथि, कमाइ खटैत छथि, विवाह कऽ लेने छथि, मुदा जहिना अपने ई बिखाइ छथि तहिना पुतोहो देलखिन हँ भगवान कटाइ।